हे भगवान, अभी तकली उ खानो नहीं खैने आ ठुस लेली ने भरि थाली खा लेली ने, पेट भरि गेल नहीं, लेकिन उ नहीं खैने। देख तऽ कते समय भऽ गेलै, केना भुखले उ आय, कतऽ गेलै नहि गेलै। ई सामान घर में धरू, हम ओकरा खोज के लबै छियै, बुझलियै? होते होते करै छियै। माय गे माय, टोलामे घुमैत घुमैत गोरो दुखा गेलै आ मनो अकछा गेलै हमरा। कथी करू से नहि जानि। ऊपरसँ एतेक गर्मी, एना करै छी, जाइ छियै गाछिए वृक्ष दिशा, कतेक दिना भऽ गेलै नहि गेला। ओना हवो लगैत होतै ठण्डा, ओतहि कनिका देर आराम करबै। फ्रूटी, यहाँ बैठल छी कैला? कोनो टेंशन के नहीं? आउ ने, बैसू ने। बैठल की बात कहू तऽ? ये एगो बात के सोचि सोचि कऽ हमरा बड़ टेंशन भऽ रहल है, कहू कि नहीं कहू? केहन बात बजै छी? यदि कोनो टेंशन वाला बात है तऽ कहू ने, हमरा छुपा के रखला से फायदा है कोनो? कथी कहू तऽ? एगो बात कहू तऽ, ई सौतीन जे है बिजली, ओकरा जे बाल बच्चा हेतै तऽ अपना आरके जमीन में सब फाँट लऽ सकैया? एकदम ले सकी, ई कानून है एहन, बाप के संपत्ति में बेटा के कहियो हक रहै छै। लेकिन अहाँ ई बात कैला टेंशन लै छै ई बात के? हम कहै छी ओ हमरा लए है, ओ तऽ सार ओहि पोठिया लए रहै छै। हम्म? धियो पुता होतै तऽ ओहिसा पोठिया के न होतै, जा हमरा थोड़ी हिस्सा देबे पड़तै। तू गांव के लोग से बुझे है? गांव के लोग तो कहे बम बम के बच्चा है आ भगा देने घर से तो। से केना कहतै? गांव के आँखि में, गांव वाला के आँखि में पट्टम धैले छै, बम बम के घरे न रहै छै बिजली। मान कऽ चलू धोखा से वही के बच्चा हेतै तऽ उ फाँट लऽ सकैया? झूठो फूसो के कला भरम में जी छी, ओना होइए न सकिए। माना मनोबल वाला बात न करू हमरा लग। हे, अहाँ के बच्चा रहो आ चाहे नहीं रहो, ई सौतीन के कोख में से हम बच्चा जन्म ही नहीं देबे। छोड़ू न यौ, दोसर के बच्चा होइ छै, होइ दियौ न। अहाँ के कला टेंशन होइए? हमरा बाल बच्चा हेबे नहीं हेतै, सौतीन के हुआ देबै? उ पूत के आँखि देख लेतै हमरा छैते। बात तऽ ठीके कहै छी, लेकिन ई काम करबै अहाँ केना? अहाँ ओहि के टेंशन नहीं लू, ओहि के जोगाड़ हम लगा लेने छी। कनिका हमरा कहू ने, कोन दिमाग छी लगैले अहाँ? नहीं, अभी नहीं कहब हम अहाँ के, उ काम भऽ जेतै ने तब हम अहाँ के खुशखबरी सुनाएब। तब कहै छी कि मौगी के पार भगवानो न पा सकी, बड्ड बुद्धि होइ छै ओकरा। अच्छा ठीक है, लू घरे जाउ, अबै छी हम कनि चौक तिरस। चटे या बनिए नहीं सटि जाब। जइबो करबो। हे भगवान, सभतर हम बिजली के खोजि लेली, कहाँ कतहु देखै छियै, भुखले पेटे निकलल है, कतऽ गेलै नहि गेलै कुछो नहि था। काका, काका हो, हो बिजली भाभी आयल ह नहि आयल ह? हो देखो ने कतऽ गेलै नहि गेलै से थर ठेकान नहि। आ गाली जाइ छी टोला में खोज होतै बुझे। केहन आदमी सब दोस्त। हाँ बढ़िया दोस्त। ए निकल तऽ गेल छलियै? हमरे बाबू पैसा लगानी नहीं केने है, वएह के हिसाब करऽ के लागी गेल छलियै, बुझलियै? केना धोआ देलक कि नहि देलक? यौ दोस्त, कहाँ देलकै अभी? अभी तऽ हिसाबे करा के छोड़ि देलकै, कहलकै विदेश से ढोआ पठेतै 2-4 दिन में, नहि तऽ देब। दोस्त, कथी कहलियै? अहाँके जे ओ पैसा देत ने तऽ कनि 5-5-10 हजार रुपया हमरो चला देब, अभी हाथ पूरे खाली छै। की होते दोस्त, चला देब देते तऽ। आ कहली गो ओते धरफड़ालो नहीं में कतऽ जाइ छी अहाँ? कथी कहू दोस्त, ई बिजलिए के खोजत जाइ छी कि कतऽ ने कतऽ निकलि गेलै ओ। कैला बिजली भाभी के आ फुलझड़ी के कोनो झगड़ा लड़ाई भेलै से घर से निकलि गेल गा? यो दोस्त, बिजली जोड़े जे उ झगड़ा करते तऽ सार बेटी के हम घर से बाहर निकालि देबै, उहे लागी तऽ हम खोजै छी। पता नहि उ कतऽ चलि गेलै, भरि टोला हम खोजि लेली, कतहु नहि भेटी है। सेहा दोस्त, एहि बात पर कनि ध्यान देबै अहाँ। तोरे तोरे कोन ठीक झगड़े लड़ाई करैत होतै, कोनो बाते कहि दैत होतै फुलझड़ी, बुझलियै? ओहि बात सब पर कनि ध्यान देबै अहाँ। नहीं नहीं दोस्त, एहन बात नहीं, फुलझड़ी नहीं बिजली के उ अपन दीदी से बढ़ि के मानी, बुझलियै? उ चीज हम देखै छियै। जब एहन कोनो बात नहीं है तो घर से कैला निकलि के चलि गेलै यौ? यौ दोस्त, घर से निकलि के नहीं गेलै, बुझलियै? उ कतहु चलि गेल होतै घूमऽ फिरऽ के लागी, कनि देखै छियै नी। हम कथी कहै छी दोस्त? हाँ। ओहनो भाभी पकड़ सौतीन सब बड़ लागल है, बुझलियै? आ जानते छी पेट में अभी बच्चा है, कुछो दिक्कत हमरा बुझाइ कि जाउ देखियौ कनि कतऽ केना कथी होतै। दोस्त, हम जाइ छी देख। होते होते, जाउ। अहाँ दे हमला दोले दिल तैली तो ओतला तीतले पलतै। देखियो गुंडा जी, ने ओकरा जान से मारे के, ने ओकरा हाथ पैर तोड़े के, ओकरा सिर्फ बच्चा नुकसान करे के है। बत्ता नोथान त लेते है ई तोन थोत म ताम दैतिया हमला, हमला ते एहन ताम न होइत, हम त लली थोती थून त लेते है। ई खून करबै तब मात्रे अहाँ काम करबै। जते पैसा पर बात भेल है ना ओहिसँ बेसी पैसा देब अहाँके हम 10,000 रुपया। ओकरा खाली बच्चा नुकसान करू ना। हे भगवान, तेहन तेहन तस्तमर थप तै लबित रहिए हमरा ला अथा थी थे पैसा अहाँ बेथी देबी ना त हम त देबी ई ताम त देब। एगो बात आरो, धोखो धोखी से अहाँ पकड़ा जेबै ने तो हमर नाम आउट नहीं होय के चाही, उ अहाँ के प्रॉब्लम है। हमर नाम बेदौल थिंग ही बेदौल थिंग, हम ताम तली थी त एतो थबूत न थोड़ी थे। अहाँ तला टेंशन लै छी, हम अहाँ के काम त देब, अहाँ के नामो ना आउट होइत। ठीक है, आब हमरा फोन करब काम केला के बाद है, होते जाओ। ठीक है। कत्तो गेली बिजली भाभी अभी तक नहीं ले, आ उहो गेलै ताके तो उहो वनडे है अभी तक नहीं ले, साँझ भेल जाए है आ तो कुछो नहीं फुराए, कत्तो गेली नहीं गेली से। कई दुलारी बहिनी निकल जाइ छी तो गए हम एनी बाड़ी में जाइ छलियै साग तोड़े के लागी, आ तू एमहर कतऽ जाइ छी? गई कथी कहै छी, हम दुनू प्राणी बिजली भाभी के खोजै छी। हाय, तू बिजली भौजी के खोजै छी? गए कथी भेलै से, कतऽ गेलै से? गई कहाँ कथू भेलै, कतऽ चिकन जाइत देलियै हमरा, कहलकै जाउ खा लेब अहाँ, हम जाके आराम कर लगलै, ओ कतऽ ने कतऽ चलि गेलै, देखी ने कहबो नहि केलकै हमरा। हे भगवान, एहन अवस्था ने कतऽ गेल होतै? देखी ने गई हमरा अपने जीव हाँ तू रहे, आ पोठियो हमर गेलै ओनी खोजला तऽ ओ खोजते छै ने, दुनू के खोज जाइ छियै। गई तू केहन बात कहले है, तो मन तो हमरो होइए खोजे जैती बिजली भौजी के। आ एगो हमारा घर में केहन रावण है, आ नहीं जेबै साग तोड़ के ने टाइम पर तो ओहुला हमरा बात कहते। गई कथी कहते, नहीं कुछ कहते, चल। गई फुलझड़ी बहन तू बात बुझ ना, हम नहीं जब, आ भाभी भेट जातू ने तो तू हमरा खबर कर देना, हमरो टेंशन भ जाता। होते तो ले जो ना, हमहूँ जाइ छी ताके, हमरा बहुते टेंशन भ गेल, जो बहन जो ना तो भेटतू तो हमरो कह दिए। होते जो। हेलो। हाँ हेलो, बोलू ना। की मैडम, काम भेल कि नहीं? अहाँ जे ताम लेली हमरा तले ते ताम हम त देली। काम भ गेलै, धन्यवाद अहाँ के, बहुते खुशी के बात अहाँ हमरा कहली। अहाँ तो तू तो देली मैडम, अब हमलो तू तलू, हमर बाती ते पैसा दे दू। दू पैसा के अहाँ कैला टेंशन लै छी? जते में अहाँ के बात भेल छलै ने अपना दुनू कोई के, ओहिसँ बेसी पाइ दऽ देब हम 5,000 रुपैआ, अहाँ टेंशन नहीं लू। ना ना, हमर अतुल है, हम दादा दवा न लेती तेतलो ते, हमरा जितने में बात भेल हब ना हमर इतने दवा दे दू। ठीक है, हम पैसा लऽ कऽ आबै छी। आ केना ओकर बच्चा खत्म भऽ गेल हेतै ने? यौ मैडम, हम अपना दाइन से तो ओतला थाले पेते में मार लियै, पत्ता तो खत्म भइए देल होते, अहाँ ते कोनो तंता मारिए ना तो दाव ओतला धले देख लेब अहाँ। कथी जाब हम सौतीन के घरे ओकर मुँह देखे ला? अहाँ पर हमरा विश्वास है, अहाँ ई काम कऽ देने छियै। अतः तीत है, हमरा पास है टाइम ना हब, जल्दी से हमर धोआ लेते आओ, हम लथी थी फोन। अरे बाप रे बा, आइ हम बहुते खुश छियै ई खुशखबरी सुनि कऽ। सबसँ पहिले जाइ छै मर्दाबा के कहबै। बिजली, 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 आय बजबे करी बाबा, बाबा खून खून है। बिजली, बिजली, आय हमर बच्चा, हमर बच्चा, हमर बच्चा, हमर बच्चा, हमरा चले बिना मरे चलो। ये उठू ना। कथी भेल यौ, आराम से सुते दू ने। सब चीज माल दाल के तऽ निकालि के बड़ा बान्हिए देले छी, एलियै कनिका सुते। ये उठू ना, राइतो में सुतब, कते औंघी लागल है। ई उठू ना ये। तो तोरी के जाउ ने, बाद में बतियाब, सुते दू ने हमरा। ये एगो खुशखबरी कहै छी, उठू ना। खुशखबरी? कौन घुसकू ना कनिए। कौन खुशखबरी? अहाँ के जे कहब त अहाँ खुशी से पागल भ जेबै। पागल हो जेबै? लॉटरी उटरी फसल कहीं के? ये लॉटरी वाला बात नहीं है, ई सौती नहीं है बिजली, ओकर बच्चा नुकसान भ गेलै। केना के? केना के हम करवा देलियै। माय गे, कथी बजे ई भौजी? तैये बिजली तऽ रहै छै पोठिया घर, तऽ अहाँ ई काम केना करवा देलियै? अहाँके हम नहीं कहै छली सही टाइम होते तऽ हम अहाँके कहब। गुंडा लगवा के ई काम केलियै आ गुंडा के सेहो कहि देलियै ओकर टांग हाथ नहीं तोड़ी है आ खाली पेटे में मारी है। के माय गे माय, के नहीं उ नागिन अपनो बच्चा के खा गेलै आ बिजलियो भाभी के बच्चा के खा गेलै। गे माय गे माय। एगो बात लेकिन मानि गेली फ्रूटी, जीवन में पहली बेर अहाँ बढ़िया काम केली, बहुत खुश छियै हम। हम जीवन में पहली बेर नहीं, हम सब दिन बढ़िया काम करै छियै। अहाँ जकाँ हाथ पर हाथ धऽ कऽ नहि रहै छियै बैठल। मानि लू ओकरा जे बच्चा भऽ जेतै तऽ ओ अयतै ने फाँट मांगतै, हम अपना घर घरारी में से ओकरा फाँट दै वाली देखै छी। हम नहि मतारि बनलियै तऽ ओकरो नहि बनऽ देबै। हमरे नाम है फ्रूटी। बढ़िया, very good, very good Frooti. कहलियै है अभी कहाँ हो, एक बेर जो या भागिन के मुँह देख लीजिए, आह दिल के सुकून भेट जैती हमरा। धू कथी जेबै अभागन के मुँह देखे के लागी, बच्चा के शोक में कतौ मरैत हेतै। बड़ हमरा अंगना पैस के आयल रहे ताना मारै लए, मन तो है हमहूँ जाकऽ ताना मारू। जाउ धतोरी के कहाँ जायब, ओकरे जिका घिनमा घिनमी करे छोड़ि दियौ। एक काम करै छी, दुनू गोरा चलै छी बाजार, माउस लायब खस्सी के बनाय आ खायब घर आ पार्टी करब। चलू ने, चलू उठू, चलू चलू कनि गाय के एक डोल पानी धऽ दै छियै, हमहूँ चलै छी। हे भगवान, कतऽ गेलै नहि गेलै, हमरा तऽ कुछो नहीं फुराय है कि केओ दुश्मनी से मारि के फेंक देलकै। कथी करी नहीं करे। हे भगवान, बिजली भाभी कतौ होतौ तऽ ओकरा पठा दिहा, तोरा गोर लगै छियौ। तऽ आदमी से कथी कहते हमरा दुनू प्राणी के, कथी करू, कथू करे के मन नहीं करे। पूरा काम धंधा पड़ले है, केनू के तऽ आब करही पड़तै। साँझ राति भेल जाय अभी तक नहीं एली। ओना नहीं करू ना, देखियौ ने लोग सब देखी कथी कहते है, जे भेलै से छोड़ू ना, चलू ना शांत भऽ के आब घरे। गेला छोड़ दू, गेला छोड़ दू, हम अपन बच्चा बगैर नहीं जी सकै छी। एकटा तऽ ओकरे पर हम आस धऽ कऽ छलियै, वएह हमर जिये के सहारा छलै, ओ हमरा से दूर भऽ गेलै। हमर बच्चा के माफ कर दू, नहि तऽ हमहूँ नहि जीव सकब, हम कपार फोड़ि कऽ मरि जायब। ई तऽ पागल बुझाइ भऽ गेलै। रोड पर केना करी, आदमी सब देखे। उठू पहिले, उठू ना। सुनू ना, पहिने अहाँ घरे चलू ना, आब ओहिमे हम कथी करी, बच्चा नुकसान भऽ गेलै तऽ आइ पहिले उठू ना, उठू ना, उठू ना। हम नहीं जाए, हम कोन मुँह लऽ कऽ घर जाउ। बुढ़िया, आइ हमरा महसूस होइया सही माँ हम अभागल छी, बदनसीब छी। हमरा लग कोनो खुशियाँ नहीं रहि सके। अस्सी दिन के बाद भगवान हमर मन के पुकार सुनलकै, माय बने के अवसर देलकै। ओ भगवान हमरा से छीन लेलकै तऽ देलकै कैला। ओना नहीं बाजू बिजली, उठू तऽ पहिले, अहाँ पहिले उठू ना, उठू। बिजली अहाँ अभागिन नहीं छी, अहाँ तऽ बहुते खुशनसीब छी, एहिमे अपना आरके कोनो गलती नहीं, गलती से ऊपर वाला के, बुझलियै? अहाँ उठू। ऊपर वाला का हमर दर्द कैले नहीं देखा है, हमर खुशी तोरा कैले नहीं बर्दाश्त होइ छै से कहता। घर वाला का प्यार तो तू हमरा से छीन लेला, सब अधिकार छीन लेला। एगो सपना सजने छलिया जे हमर बच्चा अयतै दुनिया में, हम ओकर सहारा जी लेब, लेकिन वो तू छीन लेला। उठू तऽ, उठू ना, घर चल। कनी सुन ना, सुन ना। कथी कहै छा? कथी भेलो? केला तऽ तू दौड़ि जाइ छी, कथी भेलो तोरा? हो बड़ी इमरजेंसी भऽ गेलै, तो हमरा बिजली भौजी के देखला हा? कथी भेलो गा से? तोरा भैया के मन तोन खराब भऽ गेलो गा? हो ए कढ़ीवा के केना कतौ होतै, उ तऽ कौआ के जीव खैने नहीं हो। बिजली भौजी के जान खतरा में हो, देखला हो कतौ? बिजली भौजी के जान खतरा में है? ए कथी सुनली गा, कथी भेलै गा से कह न खोल के, तब न हम बात बुझबै। हो दुनू प्राणी बतियाए छलिया कि बिजली भौजी के पीछा गुंडा लगा देने, बच्चा नुकसान करावे के लागे, होकर जान खतरा में। कतौ देखला हो तऽ कहा ना। कहाँ देखलिए गा? नहीं पोठिया के देखलिए, नहीं भाभी के देखलिए, होते घरे ना आँय। एगो चीज कह, तब जब तू ई बात सुनली गा तऽ कैला ना एकरा कुछो कहली गा? हो भैया एहन एहन बात नहीं हम कई गो सुनने छियै, ई सब बुझ जाइ है ने तऽ हमरा जाने से मारे के कोशिश करैत रहिए, तऽ हम उ बात केना कहबी एकरा सबके कहता? गे पागल, जब एहन बात है तो वो बात सब छुपा के नहीं राखऽ पड़े, बुझलिए? जब तोरा डर होइ छलौ तऽ हमरो कहते ना आँय, हमसब पुलिस लऽ लऽ के जैतियै, पुलिस कंप्लेन करतियै आँय, आ कोनो जे हिना बिना कऽ देतै तब कथी करबिही? आइ हो पुलिस कंप्लेन करबै तऽ हमर भैये के पकड़ के लऽ जेतै ने, आइ हमरे घर बर्बाद होतै ने। तऽ कहा तऽ हम कथी करू? उ औरी कटै छी तऽ अपने घाव, उ औरी कटै छी तऽ अपने घाव, तऽ हम कथी करू? आइ हमरा समझ सब फाजिल भऽ गेल ई बात सब। गे दुलारी, गलती तऽ करे तोर भौजी नहीं, तोर भैया तऽ नहीं करे है, तो ओकरा प्रशासन पकड़ के लऽ जेतै ना? हो भैया हमरा पास एते टाइम नहीं है, हमरा जाय दा, उ बात हम केनो को भौजी ला पुंगा देबी तऽ ठीक रहतै। अच्छा ठीक है, ठीक है, ले ले जो, जो पहिने कहि दे जो। ये ओना गाल पर हाथ धैला से होतै? जाउ ने पुलिस के कंप्लेन करब, के ओना केलकै नहि केलकै से पता तऽ लगैतै नहि। ये हम केकरा पर जे कंप्लेन करऽ के लागे आए? केकरो तऽ नामो था होय के चाही ने। बिजली नाम कहती तब ने हम जेबी कंप्लेन करबऽ के लागी, ओना केना हम चलि जइए से कहू तऽ? ये घटना घटेला तऽ घटे गेलै, आ बिजली भाभी के पूछियौ ने कि उ गुंडा के छलै, किनको चिन्हलकै कि नहि चिन्हलकै। बिजली, बिजली, ऐ बोलू ना बिजली, कहलियै ओ गुंडा के अहाँ चिन्हलियै कि नहि? के छलै ओकर नामो तऽ कहू। कहीं नहि चिन्हली तऽ अहाँ ओहि गाछी दिसन कथी करऽ गेल छलियै से कहू तऽ? आँय अकेले केला गेलियै? देखै छियै कोनो बात कहै छी तऽ कानऽ लगै हे। बिजली नहि कानू, चुप। यार बैठ के मुँह कथी ताकि छियै? चुप आउ ना, आउ ना। चुपू ने भौजी, चुपू ने कानू, चुपू ने भौजी। हमर बच्चा कतौ से हमरा लाइव कतौ। भौजी अहाँ खाली जिंदा रहू ने। बच्चा चाही हमरा, कुछो नहीं चाही। फेर भऽ जेतै बच्चा, ये भाभी के एना जे करबै तऽ कथी बच्चा आब लऽ के चलि एतै से एना करै छियै अहाँ? आँय चुपू ना, कानू ना। कथी करू आब? हमरा तऽ कुछो नहीं समझ में अभी, ई तऽ जिंदा लाश भऽ गेलै, एकरा हम केना सम्हारियै? ये अहाँ चिंता नहीं करू बुझलिए, अपना घर के दूगो कामो होते ने तैयो होते, लेकिन अभी बिजली भाभी के अपना से देख रेख करू बुझलिए। हे एना करू ने, एकरा उठा के घर में लऽ जाओ, एकरा ये कते देर रखने रहबै, सुता देबै, जाओ तऽ लऽ जाओ तऽ। चलू उठ पकड़ी, चिकन से पकड़ी, ओना गिर पड़तै। भौजी, भौजी के बच्चा सौतीन हमर बात सुन कऽ आ तू जाइ छी खबर पहुँचाबे ले, थाना जेबही, हमरा जेल पठौबही, गवाही देबही तू? कथी में? भौजी के कहल कहाँ के हम घूमे के लागे जाइ छलियै कहाँ कतौ? गए नाइनटा के जो तो हमरा सिखबै छी, तू कतऽ जाइ छी से हम नहि बुझै छियै। तोरा कथी कहने छलियौ हमरा खिलाफ नहि जिहा, नहि तऽ तोरा की करबो से तू ही बुझबिही। बिसरा गेलही जमा बात? भौजी अहाँ वाला बात हम कहाँ बिसरेलियै, आ उ बात हम केकरो नहीं कहने छियै, ई बात हम अपना मने में छी रखने। यदि तोरा डर रहतौ हमर तऽ ई बात तू पुगबही ला नहि जैती से भौजी है गुंडा लगबौने। हाँ हम जाइ छी कहाँ, कथी करबै? आइ एकरा मरवा देबै अहाँ गुंडा लगा के, एकर जीवन बर्बाद करबै अहाँ। ए आब तोरा गाल फूटऽ लगलौ? हमरा मुँह लगल बजबही तू चल घर तोरा बतबै छी न रहतै बाँस ने बचतै बौसी तोरा मुँह लगवा बाँस सब के तोरा घर में देखै छियौ कथी करै छी छोड़ू ना। कतऽ छियै यै? आय बताउ तऽ। कथी भेलियो? हाल सुनाउ। आय कथी भेलै एकरा? से पूछियो ने कथी भेलै। जते बात अपना दुनू प्राणी बतेलियै जमा सुनि कऽ जाइ छलै बिजली के कहै लए। गे गे चुगली के नानी भरि दिन एतने रहै छै सुने पर हम दुनू प्राणी कथी रहै छै बतियाइ छै। यै हम ओते नहि जानै छलियै ग से साँप बच्चा के हम दूध पीबै छी से हमरे डसतै हमरे खिलाफ जा कऽ आ थाना में निवेदन दिएबतै आ बझनिया के कहि कऽ हमरा जेल में दिएबतै। देखियौ ने ओकर सोच तोहर मन पूरा भऽ जायत। हम तोरो से बेसी चलाक छियै तोरा देखी ने खूब करबवाइए। साला हम वही बेर में गलती कर ली देखा जिंदा छोड़ देली बुझली लेकिन आइ न छोड़बे फ्रूट लाभ कोदारी काट के काट दै छियै यार। नहीं नहीं एहन गलती नहीं करू। गांव समाज के आदमी अपना पर शंका करत अपने अतिया कत मार के गाड़ि देलकै। एकरा एहन चीज करू तब कोन उपाय लगाबे एकरा अहीं कहू हमरा। सुइया डोरा लाओ एकरा लोल के सी दियौ जे असलियत है ककरो बता भी ना सकतै। सही बात कहै छियै एकरा बौकी बना दे पड़ती बौकी भरि दिन आइ पाइ ताइ बजैत रहतै ना कोई एकर बात सुनतै या ना कोई एकर बात बुझतै बुझली एकर बौकी बनाए पड़तै। एने टिरियाते टिरियाते मर जेतै एक दिन। हे तऽ दुनू के गोर लगै छियौ तू सब हमारे साथे एते बड़का अन्याय नहीं कराना हो नहीं कभी बात सब केकरो नहीं बजी गोर लगै छियै। छोड़ कते बार विश्वास करिया तू तऽ गिरगिट के जनमल छै गिरगिट जकाँ रंग बदलै छै तोरा मन बुझा माफ कर देत। कथी एकरा जेना अहाँ बतियाइ छी लाउ ने कनिका कोयला खिया दै छियै एकरा। रुकू हम आबै छी। भौजी भौजी भैया बोल भैया उ तोरा गोर लगै छौ भैया हम नहीं केकरो ला बजबो भैया गोर लगै छौ। आइ लास्ट दिन भरि मन बोल कतौ आरो कहै के हो तऽ कहि दे। भैया तोरा गोर लगै छियौ कोनो भाभी के नहीं भैया कहियो खुशी रहू भैया कहियो खुशी रहू। कहाँ रहि गेलियै लाउ ने भैया हो। हाँ भैया हो हाँ भैया हो कहाँ रहि गेलियै आउ जल्दी भैया बचा ना बोल खिया खिया बैठ बैठ छोड़ दे ना छोड़ ना नहीं नहीं पूरा चुगली लड़ना के आधा का छूट गेल सौतीन के। आइए आरो केकरो कहलक त ना अपना सबके बारे में उ त जाय छले कहले अखन तक नहीं है कहने केकरो लेकिन भाग कपार ते छल दुनु प्राण के ना से पेरे में उ मिल गेलै। अच्छा कोनो बात ना आप टेंशन लेवे के कोनो बात ना आइ के बाद उ चाहियो के ना बोल सके केकरो से कल्याण हो गेलै ओकरा। उ बुझबे न करते ओकर भाषा पे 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 करते त लोक क्या ने गेलै। सब टेंशन से छुटकारा त मिलल। रुकू या फेंक दै छै जाउ अहाँ हम आबै छी। ले बेटा ले पानी पी ले। कारू लगै छौ आ बेटा कारू लगै छौ कारू कहाँ केने छियै ले खा। तो कथी खेबी दूध भात खेबी दूध भात बेटा दूध भात अच्छा ठीक है साँझ में लाबि देबो अभी तार दालि भात खा ले बेटा ला भूख लागि जेतौ तोरा ला एहे खाओ। हाथ में नहीं उसे हाय लेकिन लग गेलो या देखिया हम बुझलिए तू नहीं खेबी मुँह धो दिया हाँ पैसा दे कथी करी बेटा पैसा आटा किने चौ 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 खाइ छै तऽ पेट में दुखाइ छै ना चौ चौ नहीं खाइ पड़ै छै। अच्छा ठीक है हम तो डेयरी मिल्क चॉकलेट लाबि देबो साँझ खुना के अब दारू इस गेले या हमर बेटा छै का देखियो आ करू ओते ना देख मम्मी के ना चल ले चल पुत्र हम नहा दे कल पर चल कल पर चल बाल्टी ल के हम साबुन ल के आबै छियो। आज हमर बच्चा रहतिए तो ओकरा खुशी के लागे हम कथी न करतिए उ जे कहतिए हम से लाइव कर देतिए उ जना रहतिए तेना रखतिए कते हंसी खुशी से रहतिए हम सब। केना के हमरा साथे बड़का खुशी भगवान छीन लेला। कनिको तोरा हमरा पर तरस नहीं एला। तू भगवान नहीं छ, तू पत्थर छ, तब तोरा लोग कहै छ पत्थर से सही कहै छ। चुप न भौजी, झूठे के कहलू रे, कोन के की होत कहू त पहिने नहीं कहू, पराया से झूठ के चल जेतै। चुप भाभी, नहीं कहू, चुप न। हम कते बड़का ख्वाब सजाबै छलै जे हमरा बेटा होइ चाहे बेटी होइ, एहि हाथसँ हम अपन बच्चाके लागी कपड़ा बनायब, एहि गोदीमे लऽ कऽ खेलायब, ओकर हाथ पकड़ि कऽ पूरा टोलामे घूमब। भाभी, सब सपनामे सगलो चूर भऽ गेल। अहाँ खाली बढ़िया रहू न। हमरा लागे दुनिया अन्हार भऽ गेल, कोइ नहि हमरा लागे। हाय सब कोइ, हम सुनै छी, हम दुनू प्राणी छी ने। चुप नहि कहू भाभी, खाना खाउ, चुप चुप। हम नहि खायब कतू। खा लू, केन के खा लू। आगि आबै छै तऽ हमरा जर लागि कऽ खिया दे। भाभी, एहन बात केना बोल छी अहाँ तऽ? भाभी, एना जे दिन राति कनल करबै तऽ अहूँके तबियत खराब होत नहि। टाइम टेबुल से खाउ न। नहि कोन, चुप। हमरा खाना दिस ताकलो नहि जाइए। हम नहि खायब खाना, खाना के लऽ जाउ हमर नजर के सामने से। ए भौजी, एना करबै तऽ केना होतै कहू तऽ पहिने? आ बम बम भैया केहन दिल के कठोर आदमी है, कुछ घुरो के नहीं देखेला कि हमर घरवाली केना है। नहीं, हम दुनू जिंदा छी उहे सोचू। भाभी, हम कतऽ जाउ, की करू? कतौ नहीं जाय पड़े ने, हम सब छियै। चुप भाभी, नहीं कोनो, खाउ खाना। हमरा खाना नहीं चाही, कहै छी तऽ खाना नहीं समझै छी। अहाँ सब दिए चाहै छी तऽ हमर बच्चा लेब कतऽ? ये भौजी, हम कतऽ से बच्चा आनि के दू कहू तऽ पहिने? कीन के दिए वाला तऽ हम कीन के देती अहाँके बच्चा, बुझलियै? एना नहीं बजू आ नहीं कोनो दिन राति, तबियत खराब भऽ जायत। भगवान के जाने चाही तऽ हमर जान लऽ लेतियै, लेकिन हमर बच्चा के हमरा से केना छीन लेलकै? देखी तऽ बिजली भाभी कते कोने ओकर फुट्टा सुन के कथी कऽ देने छलै बिजली भाभी से, एकर बच्चा के छीन लेलकै एकरा से। एकर ठीक नहीं होतै, भल नहीं होतै। चुप भाभी, नहीं कोनो। हम गोर लागि कहै छियौ तोरा सबके, हमरा लग दूर जा, हमरा अकेले मरा दे, हम अकेले रह चाहै छी। ये भाभी, ठीक है, हम अहाँ लग से चलि जाइ छी तऽ बिया में केना बैठल छी? अइबो, बैठू ने, उठू ने, उठू, आबि बैठू। बैठ जाउ ने। हे भगवान, तू एना केला कऽ देलहो एकरा? करे के छल तऽ दोसर आदमी तोरा नहीं देखै हो। प्रशासनो कहे कि सबूत रहती तब ने हम कुछो करबे, बिना सबूत के हम कथी करबे? हमरा तो कुछो समझ में नहीं अभी। हम बिजली के हम देखै छी ओना घरे तऽ हमरा घर से निकलऽ के मन नहीं करिए। कुछो नहीं समझ में अब, की करबे? गे दुरारी गे, तोरा आवाज के कथी बोलो? कैला तू ये ना बजी छे? फ्रेश भ के बोल ना। गे दुलारी गे, ये ना कैला बजी छे? तू कथी बजी छे? हम कुछो नहीं समझी छियो। तोरा भूख लागल हा, खैबे? गे गे दुलारी गे, तोरा आवाज केना गायब भ गेलौ? एना केना भ गेलौ तोरा से तऽ पहिने कह न। आय गे दुलारी गे, हम तऽ पुलिस स्टेशन गेल छलियै। हमरा बारे में छोड़ न, तू कह न तोरा केना एना भ गेलौ? हे, हमरा बुझाय तू सनक गेल छै, पागल भ गेल छै। गे, बियाह करबे तऽ हमरा कैला कहै छै? जाके कहि न अपन भैया के आ भौजी के करा देतौ। ए, पागल भ गेल छै, हमरा कैला मारै छै? आवाज तऽ अइबे नहि करै छै। करै छै करै छै बौकी गाय के, बौकी भ गेलै, बौकी भ गेली गे। केना के? ए, तोर भौजी कुछो किया के तोरा बौक बना देलकौ? आगे कैला तोरा साथे एते बड़का अन्याय केलकू? तू कथी केलिए से तोरा बौक बना देलकू? गे बौआ गे, आब तू कथी घर दुआर के बात करी छे, हम तोरा गोर लगे छु, चल जो, अभी हमरा बहुते टेंशन है जो। कथी कही हम तो कुछ नहीं समझे, बहु की छे जो, आरो तो ऊपर से हमरा घर के टेंशन है, बिजली के ओकरा के ना केना भऽ गेल छै। ए आ करते रह तो हम जाइ छी। दे तऽ कते है घर अंगना में लागल ई बौ की छिछियाल घरे कत ए करैत हेतै, सगरैत घिनाले घिनाले है। ओहो मर्दाबा कखुन गेलै दोकान राशन पानी के लेल, ओहो एनिए सटि गेलै, उतारो बजा के खा ले। एगो बौ की हटले दिमाग चटे है। गै बौ की कतऽ गेल छली गै बौ की, भरि दिन घुमही पड़ै छी, कथी करै छै बेना हकै छै, कतऽ गेल छली? गे माय गे माय, बोलो से एकरा हम बौकी बना देलियै, कथी कोई जनु माल जाल दिया ने के भैंस के खियौलिया कुटी सानी। अच्छा बुझलियो तोहर बात, कल पर कपड़ा राखल है जो खिचका के पहिले कपड़ा खिचका के आ करै छै जोइ छै से गे पेट हौ कि ना रहौ तोरा, खाली खाय खाय करै छै, 4 बारी दिन में खाय छै, जो पहिले काम कर ग जा जा। बाऊ की नहीं तो तोर बाप के घर है, जखन चाहबी तखन के खाय ला देबो, लाठी पा जो कपड़ा खिचका के। ए बाऊ के बता नहीं तन ए केना करे है, दिमाग चाट ले है लाख बाऊ के नहीं तो खींच के या है छी। पटकै छी बक छी की बता है भ गेली, ई कहिया कत के पानि है डरा में भोकल आ तै में तू साड़ी खींचै छी आ हमरा सिखबै छी तू बक बता भ क गे बौकी कथी ऊ करै छी हे, हमरा पर हाथ चमका हाथ चमकाबै छी हमरा बा, खींच कपड़ा केना करे है गए ले तोरा के रोकू। दोस्त हाँ दोस्त कतऽ गेल छलियै नी? दोस्त कनी जरूरी काम से गेल छलियै की। अच्छा बैसू ने, बड़ रौद ठंडा लिअ तऽ जाब। रौद तऽ हेबे नहीं दोस्त, हम ठंडा नहीं पियब। कैला? ए दोस्त की कहै छी, हमरा बहुते अभी टेंशन हब, ठंडा कथी पीऊ, टेंशन से अथी हो तब ने ठंडा पियब। कथी भेल ग दोस्त, बड़ी प्रेशर में बुझाइ छी अहाँ, कथी के टेंशन हब अहाँके? दोस्त अहाँके मालूम न हब, पूरे टोला में सबके मालूम है, एगो अहीं के मालूम न हब। यो दोस्त सही में हमरा नहीं कुछ था हब, हम तो मामा गाँव गेल छी, आई त हम एबे केली भर कर 1 घंटा पहिले। की कहू दोस्त, बिजली न है ओकरा साथ बहुते बड़का घटना घटि गेलै, अहाँके मालूम नहीं छलै से? कुछो नहीं दोस्त, हमरा कथी भेलै से बड़का घटना घटि गेलै? दोस्त बिजली गेलै गाछी दिसन घूमऽ के लागी, गुंडा सब मारपीट केलखिन है से ओकर बच्चा नुकसान भऽ गेलै, बुझलियै, तो वही के टेंशन में छी हम। दोस्त केहन बात अहाँ सुना देलियै, बिजली भाभी आप ककरा सहारा जीते यौ, दौड़ दुनिया में तकरा कोई नहीं है, जेहन एकरा लागी घर वाला है तेहन एकरा लागी सौतीन है, एगो बेटा के आस देखे छलै ओहो एकरा भगवान छीन लेलकै। की कहै छी दोस्त, नहीं खाए नहीं पिए आ कुछो नहीं करे, बता सनका जेका हरदम रहे है, कुछो समझ में नहीं अबियो दोस्त, हम की करू नहीं करू से। आइयो दोस्त तो कोन गुंडा छलै, कतऽ के छलै, के ई कांड केलकै ग, कोनो था पता अहाँ सबके अभी तक लगल कि नहीं लगल? ये था पता करे के लागी हम गेल छली पुलिस स्टेशन, बुझलियै, आ पुलिस सब कथी कहे, खाली हमरा सबूत चाही सबूत चाही, हम ओकरा सबूत कतऽ से दिए आए, वो अपने से खोजते तऽ नहीं होते। यो दोस्त हाँ साला पुलिस सबके चाही ढौआ, बुझलियै, ओकरा सबके लफड़ा में नहीं पड़ू। हम एगो बात कथी कहै छी सुनू, हमरा कनी मनी शंखा भऽ रहल है, बम बम नहीं है ओकर घरवाली, वएह सब कांड करबे नहीं हब। दोस्त अहाँ केना कहै छी उएह सब करबे नहीं हब, अहाँके कोनो सबूत हब, था पता हब? आय यो कोनो सबूत तो हमरा लग नहीं है, लेकिन दुलारी नहीं है, दुलारी भागल भागल जाइत रहे, बुझलियै। हम पुछलियै कतऽ छी तऽ कहै एना एना बात है, हमर भाभी भैया बतियाइ छलै कि गुंडा लगबे नहीं है हमरा भौजी पर, बिजली भौजी पर। आब ई विचार यहाँ सबके कहलक कि नहि कहलक से नहि हमरा मालूम है। यो दोस्त उ तऽ भेटल है हमरा, उ तऽ अपने बौक बनि गेलै, कुछो नहि बजै, खाली आ ई मात्रे करी है। बौक भऽ गेलै? हाँ। यो दोस्त हमरा में बुझाय बड़का राजनीति फिट हब, बुझलियै? हाँ। आब श्योर हम कहै छी वएह बम बम केने हब उ कांड। भन्ने दोस्त ई बात हमरा कहि देलियै, उ सार जे भेटतै ने बम बम तऽ ओकरा छोड़बै ने, जेने बिजली हक्कन डोरे कनी ने ओनाहिते ओकरा दुनू प्राणी के हम कनेबै, खाली भेटो ने तब उ सार के हम देखबै छियै। दोस्त झगड़ा लड़ाई करके नहीं फरियाओ, बुझलियै? कानून के सहारा लके फरियाओ तब कुछो होत। हे उ कानून वानून कुछो नहीं मानबे हम, बुझलियै? उ सार के ने हम अपना तरीका से आप बदला लेबे, लूदो समझाइ छियै। आब हम बैठे वाला काम नहीं करब। हाँ माय गोर लगै छियौ, बड़ बढ़िया छियै तू, और छै बढ़िया जकाँ। गे my कथी बीतल बात याद करैत रहै छी, हमरो टेंशन होइत रहै, तूहो टेंशन लेबे। केना कऽ खा गेलियै, गुंडा लगबा कऽ मरबा देलियै। तोहर बेटी छियौ फ्रूटी, दिमाग नहि हमरा कोनो, हम बड़ दिमाग चलबै छियै my. गे my हम अपना फायदा के लागी ओकर बच्चा के मरबा देलियै। कतऽ रहतै ओ, अपना भतार जे है, यरबा जे है, लभर जे रहे है, पोठिया है ओकर लभर, हाँ वएह रखने है। कि गर्मी के दिन बाबे बारू का मशीन, ओहि देखे जाओ कि एहि देखे चल जाओ, छोड़ रोड के चकराइ चौड़िए देखे जाइ छी। जोगा के रख मैडम नया बा मशीन, बोले लू मुहवा से मधमिसरी डहकेला, धरती अकवारी में मन हमरो लपकेला, कृष्णा खेसारी तो है कहना मकीन, जुग के रख मैडम। सार तू गाना गा के अबै छै, आ तोरा हम आइ देखबै छी। दीवाना बा तोहरे मस्ताना बा, अरे दादा आओ बाबा अच्छा चले सार ये सार पछिया से निकल मार चल ये सार तोरा का निकलियो। आ आ सार पछिया रे सर बाबा सर सर मर जा, क्यों मर जा सर, मर जा सर। मार दे लखो सार, रुक पहले तू हमरा मार चिकन से खाता रे सार मारियो ने, तोरा अधिकार के देने केकरो जिंदगी खराब करे के आए। एगो बात कहता सार, हम तोरा खातिर कहलियो जे तू कहै के अधिकार देले तोरा, तोरा खून करे गेलियो, तोरा मारे गेलियो सार, तू अपने मन से कला मार छै हमरा। ए सार पापी, एगो बाप भके तू अपने बेटा के केना मरवा देलिए सार, तू पाप नहीं कैला, तू तो बड़का पाप कैलिए सार। बेसी जब बजी छै सार, तोरा कोन सबूत हो कि हम बिजली के बेटा के मरबैलिए? औ कोनो सबूत? सबूत तो ना हमरा ल, लेकिन एनर्जी हमरा कर हुआ, आ वही वही के खातिर नहीं वो अपन बहिन के बौकी बना देलिए। ए झूठ फूस के बात हमरा न बोल, एनर्जी जे साला झूठ फूस के अफवाह उड़ा रहल न हमरा बारे में, एनर्जी तो कहे के बात सदाई भोगे पड़तो रे सार। सदाई ओकरा ने सदाई तोरा भोगे पड़तो, खाली हमरा सबूत मिल जाए, सबूत जब मिल गेलो ने तो दुनू प्राणी के हम जेल में धोका देबो। रे पटिया परवा जी का सार तू फरफराइते रह जाबे आ तोरा से होतौ कथू न। रे सार जे बहू पर तू कूदी छी ने उ बहू तोरा कहियो ने काम देतो, आ तू लक्ष्मी जेन बहू के तू आज जिंदा लाश बना देने छी ने उ तोरा एक दिन काम देतो, याद कर लिया पटिया के बाद। अभी तोरा काम दै छौ न, तोरा काम दै छौ न, भ गेलै जो हमरा न चाहिए। सार मन होए तोरा काटि दीती, लेकिन कानून के लके हम मजबूर छियै, ओना तोरा आइ बड़ सार रहलियै कहित कि हम रखबे हम सम्हारबे हैं। आब तऽ बियाहो कैल दू दू गो बहू भेलो, न समझै छौ तऽ पठा जाइ दोसर लग, बुझले? रे सार तोरे जे हम कायर छियै, इज्जत खोल आइ अपन बहू के केना तू लात मारि के घर से बाहर निकालि देली सार कहीं के। अरे सारे गो बात हमरा कहते, तू बड़ भला आदमी छी, भला आदमी जे रहिते तो दोसरे के बहू के रहिते अपना घर में रख ले, दिमाग तो हौ न सार, हमरा सब से मारि करला माया लागि जाइ तोरा अपने तो। रे बम बम तू बहुते बड़का गलत केले, एक तो भगवान तोर घर वाली जोरे गलत केलको, तोर बच्चा छीन लेलको, आ तू केना बिजली साथ गलत केली आइ, एक न एक दिन तू सार बद पछतेबे। हम सब बुझै छी, ई न बुझे कि हम मूर्ख छी। सार तो हमरा उल्टा पटिएले पर आबे जलमल रहतू तोरा फाट बखरा देबी हम अपना जमीन में। रे बम बम पोथिया के नहीं, धन संपत्ति के कमी नहीं, भगवान ने हमरा बहुते धन संपत्ति देने है। आ तोहर धन संपत्ति लके हम कथी करबू रे? आय तोरा कते लोभ हो से त हम देखिए लेली। दोसर के झगड़ा छीन के सार तू हमरा भी हमरा जोरे अबै छै लड़े। रे सार झगड़ा हम तो रह तो समझाबै जो, लेकिन तू समझी नहीं छे। तो हमरा कला समझाबे, तू कला समझाबे? चल सार एक न एक दिन तोरा तोर घर वाली के हम छोड़बो ना, देखा दम सार। अभी छोड़ दे छु, जो देख लेबो, देख लेबे सार। चरवा के हैं एहा जे छलिए 500 रुपया धेने कतऽ चलि जेतै? सोने भऽ जाए। गै दुलारी, दुलारी छै यै? हाँ ओ ताता सिर में तोर में छले 500 रुपया तू लेलियो? आ जे करै छी घर में रहै छी तू आ ल लेतै के दोसर कोइ? गै तोरो सना भागन के क्रिया लगै है, अगर नहीं जे देलही ढौआ ने त एक एक कर के चुरकी नोच लेबो। आइन कते लगै करै के न भीख मांगि के आनि दियौ, भीख मांगि के आन चाहे कतौ से आन, लेकिन हमर पैसा ला। इएह बाप माताके संस्कार देने है चोरनिया वाला, आ मरि गेलो अपना हमरा कपार साथे छोड़ि के चलि गेलो तोरा। तोरा मरलहबा बाप माता के नाम ल लेलियौ त बात छेड़ देलकौ, तू हमरा ठोठ दाबलिए। चुपचाप रुपैया लऽ के आ गेल त खेनाइ पिनाइ बाधा करि देबो तोरा। जबान कते लड़बे ए ए केना बुझै मरि गेल है इशारा ते है कि हनका मरल जाय बथिनिया नहीं त चल निकाल पैसा लऽ के आ के ककरा देने छी? गया ता कोनो दुकान वाला के देली पैसा कि कोनो छोरा मर्दावा के देलिए? जो लऽ के आ के लऽ के आ के केकरा देलिए? ए करे छै बौकी, बाप रे हम त मरि जेबै एकर अथी करि कऽ। ई सार बम बम राजनीति करे, सब राजनीति एकरा हम घुसार देबै। एकरा बुझाइती ओकरा पास मात्रे सोर्स है, हमरा पास नहीं होते सोर्स। ओकरा कथी बुझाइती? हम भी बेसी बुझी छियै रे सार, तोरा से बेसी हम बुझी छियै। तोरा त आइ ठीक कर दितियौ हम सर के हम। फुलझड़ी ए फुलझड़ी एनी आउ ना। कहू ना आइए आ कतऽ गेल छली अहाँ? अते टाइम कतऽ लगा देली कहू तऽ पहिने? अते टाइम कतऽ लगा देलिए? गेल छलिए पुलिस स्टेशन गुंडा के पता लगबऽ के लागी। तऽ केना कुछो पता लागल कि नहीं लागल? ये कोनो था पता नहीं लगले, कोनो बाहर के आदमी के नहीं से था पता लगता है। तऽ के कहने है? के कहने है? ओ एकरे सौतीन आ घर वाला है कहने उ सार बम बम। क्या माय क्या माय ई मसरुआ अपने हाथ अपने बच्चा के खून कर देलकै। एको ते माया धर्म लगले कि नहीं लगले? उ लखवा वाला के बीमारी वाला के ओन बात के त लखवा धरते। आइए त अहाँ की बात के कहलक? ये हम थाना से अभी छलिए ना त इनर जीत दोस्त भेटले तो उहे कॉल किया बुझलिए। ओकरा के कहल की बात? ओकरा ओकरे बहिन कॉल किया दुलारी। आ ओतबे नहीं उ बात केकरो नहीं कह के लागी, दुलारी के ही बोक बना देनी उ सब मिल के। बौक? आई बौक केना के बना देलकै त? हे ओते कुछो खिया के ओकरा बोक बना देने। उ दुनू प्राणी त एक नंबर के हरामी है। देखी तो ओकरा केना बोक बना देलकी। आइए त अहाँ ओकरा कुछो नहीं कहलिए? जाओ ना पुलिस थाना में निवेदन दे, पुलिस के कह फलां आदमी मारने फलां आदमी के पकड़ के ल जेतै ने। ये पागल मुंह के बात नहीं कोई नहीं आई काल मानी है, ओई के लागी सबूत होई के चाहिए। आ सबूत है हमरा ल आय आ एगो सबूतो छले ओकरा है त बोक बना देने उ सब मिल के। हमरा त टेंशन होए कथि कहू बुझाय ओ सारा दोस्त सुन के हम जहर खिया के मार देती दुनू प्राणी के बुझलिए? तेना मन होई ह। छोड़ू बात सब। आ कली बिजली का है कत गेली उ नहीं देखी छी ओकरा? ए बिजली भाभी कोनी खिजे छल दैले सुता देली त कल के जाय छी कनिका ओनी घुमेला त गेली ओंडो घुमेला। हां केले ओकरा केना जाय देलिए घुमा के लागी आय से कहू त? अब उ जिद क देलकै त हम कथि करी? जिद क देलकै घर में राखे के चाही ना। ये अहाँ बात नहीं बुझै छी बुझलिए? घर में रहते त आरो पागल चिकन मन कर देखै छी कते गर्मी है, ओहि दुआरे कहल कनिका घुमि लेते न त मूड फ्रेश भ जेतै बुझलिए? होते होते हमरा खाना दू खाए लागी भूख लागल हबा। त चलू न त अहाँ ताबे रहै छी त जे नहीं से ल के चलि आबै छी बात। देखी त जे नहीं से बात बढ़िया बात ल के जे नहीं से। सौंसे टोला घुरै छी हे। हम माथे उघारि के चलबै पूरा टोला में, तोरा ओहिसँ कोन मतलब? हम तोहर के लागै छियौ, के छियौ जे तू हमरा से सवाल जवाब करबी? हम जेना होइ छै तेना अपन हाल में जियै छियै ना, आबो तऽ जियऽ दे। गै सौतीन, एहनो दशा में तोहर ऐठल नहि गेलौ आ तोहर रस्सी नहि जरलौ। एहे कुकर्म पर अपन बच्चा के अपने तऽ खेल। जे सपना जे तू देखै छलही से हम बच्चा खेला लेब, हम अपना जीते जिंदगी सपना तोरा कहियो ने पूरा हुआ देबो। एकर मतलब सबटा साजिश रचल तोहर छलो, तोहर चाल छलो। तू हमरा बच्चा के मारबावे के लागी गुंडा लगेने छली ना? हाँ गै, हम लगौने छलियौ। कथी कऽ लेबही? आ ओहो कहने छलियौ टांग हाथ छोड़ि दिहे, ओहने देखै छी चले बुलै छी आ बच्चे के खाली मारि दिहे, ताहि दुआरे पेटे पर मारि के बच्चा नुकसान कऽ देलकै। तोरा जाने लेके छलो तऽ हमरा से हमर जान मांगि लेते तू, हम तोरा खुशी खुशी दऽ देतियौ, लेकिन हमर बच्चा के कोन गलती जकरा तू दुनिया से उठवा देली से कहता। हम तऽ चाहै छलियै तोरा साथ एते बड़का घटना घटि गेलौ तऽ की भेलै, लेकिन हमरा कोइके मतलब बच्चा छलै, बम बमे के खून तऽ रहै ना, काश तऽ इएह परिवार के वंश कह लेतियै ना, एकरो तू खत्म कऽ देला। ए से काल्हि के दिन में हमरा तू ताना मारती हे तै के लागी, एहि घर में बंटवारा के लागी। गे फ्रूटी, तू केहन छा? धन संपत्ति के लोभ में आबि कऽ हमर बच्चा के खत्म कऽ देली तू। हमरा तोरा धन संपत्ति से कोनो लोभ लालच नहीं रहे। तू हमरा कहै छी हम घर परिवार छोड़ि कऽ हम अपन बच्चा के लऽ कऽ बहुते दूर चलि जैतियै, सो तऽ तू कहि कऽ देख छी। दूर तोरा हम केना भेज दियौ? हम तऽ इएह चाहै छलियै तू एहने तड़पैत रह, जिंदे हम ई देखबौ। आब तऽ तू खुश छी नै? आब तऽ हमरा से तोरा कोनो दिक्कत नहीं ने छौ, एहने तऽ तू खुश रह। खुशी वाला बात कहै छी, हमरा ते खुशी तऽ कोई नहीं हेतै। तोरा हम कथी कहै छियौ, बियाह कऽ के एले तऽ घर वाला के बाल बच्चा नहीं दिया सकलियै, घर में सास ससुर भागि गेलौ, ननैद भागि गेलौ, घर वाला नहीं मानलकौ। तोरा सनक अलक्षणी के एहि घर में रहनाइ कथी, एहि दुनिया में नहीं रहै के चाही। मरि जो ना, अते बात कहै छै मरि जीहे। क्यों मर जाता है? क्या बिल्ला बिल्ला मर गेलै काले कुन्ना बांस में। पागल भऽ गेलै। सुन ना गे, सुन ना, हमरा से बहिना लगेबी? आगे बे पागल भऽ गेली हे, हमरा से बहिना लगेबी? आय दुनू पागल भऽ गेलै, हमरा भागा दे। बाय गेली, बाय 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 बाय। हम ना तोरा घर आबो, हम अपना मतार के लऽ कऽ बहिना लगेबो। गरम लगे है भगवान। कते ठंडा पानी कल के एहि पर ढारिते मन लगे के। है के छै? कथी भेलौ गे दुलारी, तोरा कथी भेलौ? कथी कहै छी? 500 रुपया कैला तोरा हम दियौ? कथी करबी तू ओते ढोबा के गे? 500 रुपया खातिर मारे छलो तोर भौजी? कैला पैसा तैसा चोरा लेली से तब कैला मारे छलो? आय सिरवा में से ढोबा हेरा गेलो आ नहीं भेटे छलो तोरा मारे छलो गा? तो तू नहीं कहली कि हम नहीं लेने छियौ? तोरा कहलको जतऽ से मन होतौ ततऽ से तू हमरा भीख मांगि के आनि के दे। हे भगवान, केहन आदमी ही राक्षसनी, पता नहीं एगो बोक बता के जे तड़पाबि रहल है। हे ठीक है बहिना, ना कर, चल तू हमरा जेना तोरा 500 रुपया के बात है ना, तोरा हम दै छियौ, चल चल। एकरा कहियो भगवान भल नहीं करते, बोक बता के जे कनबे खिजबै है से। सारे जितबा घर ही न मिलल न त तो ओकरा बता देती कि दोसर के घर में झगड़ा चुगली लगेला से की होइ छै। सारा अंग्रेजी बोल बोल के सिखबी। रोटिए अरे बाप रे बाप, फ्रूटी घरे न है की? ए फ्रूटी जी घर में न त है फ्रूटी। अरे माय गे माय, कहाँ चल जाइत रहे छी हो, घर छोड़ के समझ से बाहर हो जाइत रही हमरा। उठल यो नहीं देना दौड़ के अबै छी। भूकंप नहीं आयल छलै, उ पगल नहीं तो हमर पीछा पड़ गेल ग। वाह वाह, हमरा के छल ग बहिना लगबा। कौन पागल नहीं रहला के पीछा पड़ गेल? काहे अपना गांव में कोनो पागल ये पहले नहीं छलै ने, लेकिन आई सब भ गेलै पागल भी ओह गांव में। अही के घर वाली पुरान की बिजली। आये फ्रूटी एगो बात कहू तो, ये बच्चा के चक्कर में तो पागल भ गेली मौगी? नहीं, ये बच्चा के चक्कर में नहीं, हम जाय छलियै ओनी से अबै छलै त भेटलै हमरा जने, तो हम कनी पहिनुका बात और दू चारिटा सुना देलियै, जो तार जुड़ल छलै कनी ओहो छूटि गेलै। चाबस चाबस एने करे के रहल से ये हमर पीछा पड़ गेल छल आ हमरा कहै छल बहिना लगबै ले, आब लेरबो के लग कनी देर केना लगा लेती बहिना, फेनु ले ले आती अपना घर में रखती। धोछियाई के हम अपना घर में लाब, हम गरम पानि क के देह पर उछेल देबै सौतीन के। अहाँ कतऽ एते टाइम लगा देलियै ये, एक भोर गेलियै से? कथी कहू, हमरा त रहल बाजार से अबित रहली राशन पानी लेके, से सार त रस्ते में हमरा काल लागि गेल रहल। काल लागि गेल छल ग? कथी भेल ग से ये? कथी कहू, ये बाजार से हम अबित रहलियै सामान लेके, जेहने चौरी में गेलियै कहलियै चौरिये देखे चले, तेहने सार पिछाड़ी से हमला कऽ देलक हमरा। ई पोठिया पोठिया दिया कहै छी, कहू तऽ उएह सार हमरा कहिया कि मारबू तोरा, तू ही जबरदस्ती बिजली के पेट में के बच्चा नुकसान करबेलियै, तेना तेना कह के हमरा जोरे लफड़ा करैत रहल। ये आ ई बात एकरा लग गेलै तऽ गेलै केना केना बुझलकै? कथी कहू, जे अपना घर में न एगो दुलारी यहाँ के बौकी होय से पहले इनरजीत के सब बात कह देले। इनरजीतबा हटले रहै छी ढोल पिटैत भरि गाँव में। गे my गे my, ई चश्मा वाला नहीं भेटल ग, चश्मा फोड़ देब कोर फुट्टा के। कहू गेल रहली ओकरो घरे, मिलल रहती घरे तऽ घरिया गोन गोधैया कऽ दितियै हम। आ ये ई बात जे एकरा और के जानकारी भ गेलै तऽ अपना दुनू के पुलिस से पकड़ा देतियै, आब केना करबै? तो भाई के अहूँ पागले छी, हमरा ले कहत हमरा घरवाली ले एते दिमाग, लेकिन एतने दिमाग बा अहाँके, मुँह से खाले कहले कतू देखले सुनले थोड़ी है। कानून के चाही सबूत, प्रशासनो ल जतै तऽ कहती कोन सबूत ह, आ रहबे न करती ओनी मुँह के मौखिक न चलै छै कानून में, तै लेल डराए के कोई जरूरी नहीं। हाँ तब आब हिया भेल, कोनो सबूते नहीं रहते तो अपना दुनू प्राणी के तो नहीं कुछो कर सकते ने। ओते बात नहीं बुझै छलै, आब हमरा मन के संतुष्टि मिललो न, डर भऽ गेल छलियै। सामान और ललियै ने पूरा? सामान जते रहलियै अहाँ लिखैले से सब सामान ले लेलियै। जाओ सामान के खाली करू, जहाँ जहाँ लगावे के लगा लू, और लोग कहीं सड़ न जाए, बुझलियै? जाओ वहाँ उझलू, कनी हम आबै छी मुँह कान धो कऽ, जाओ वहीं उझलू गऽ, उठू न जाए बैठले रहि जाइए। कोन ठीक है, जाओ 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 ना। मौगी एको गो कहल न करै छी आब हमर धीरे धीरे बाजारो हमी जाइ छी, तरकारियो हमरे कहिया खाली करे के ही देखा त। बरसात के मौसम में कते दुभी सब फैर जाइत रहे, नहीं जे छिलबै तऽ आरो भऽ जेतै, छिल के हटा दै छियै एकरा। ये नहीं छिलल भेल अभी बाकी कल पर के मात्रे छिललिए, ई सब बाकी एकरा के छिल दू ना। ये हमरा तऽ टेंशन होए, घर में एक रत्ती नीक नहीं लगे बुझलिए। आ बिजली भाभी अभी तक नहीं आयल है, कतऽ गेल नहीं गेल जीवन किनका खोजेला। अही कहलिए ती घूमा गेले, आप कहै छी ती खोजा जाय के लागी, आय ई काम सब छोड़ दिया काम खोजा जाओ। ये यहाँ बात नहीं बुझै छी, मेला ठेला के दिन है आ भाभी के कम दिमाग काम करे, टेंशन ल लै से ओहि दुआरे कहै छी जीवन खोज लिएला, कतौ चलि जेतै ओला टेंशन भऽ जेतै बुझलिए। हाँ सही बात कहै छी फुलझड़ी, बिजली के लऽ के आब बहुते समस्या हो रहा है, ओकरा चक्कर में देखी छी घर के सब काम पड़ले है आ कामों पर नहीं जाए छी, आ अभी पैसों के कते समस्या है। देखियो पैसा के दिक्कत नहीं तो अपना सब बुझ ले बुझले, लेकिन टोल समाज के लोग तो नहीं बुझते, कथी कथी बढ़िया छलै तो घर में रखलकै, अभी मन खराब है तो घर से भगा देने लोग से कुर्ते मास के बढ़िया नहीं कहते बुझलिए। देखियो आप कथी करबै तो केनू दिक कम से कम काटि के आ बिजली भाभी के अपने सुन राखू बुझलिए, जाओ खोजे ओकरा। अच्छा लू हम बुझ गेलिए कि आब इहो काम हमरा बुते त आइ नहीं होती, काल्हि काल्हि करबे, हम जाइ छी ओकरा खोज, लू कोदार घर में धऽ देबै। अच्छा ठीक है तो आनू हम धऽ दै छी। होते त लू हम जाइ छी। आहे जल्दी आबि के भेटते तब ने अयबै। आइ हे लऽ के बेचारी कतौ होते नहीं होते, मतलब टेंशन होई है। दजियाई बेटी हमर गुड़िया चला लेलक, ओकरा पकड़बै तऽ मारि देबै हम जाने से। हमर गुड़िया हमर गुड़िया चला लेलकै ना, हम रात को ना जाबै ओकरा छींटा तर में से मटरिया बच्चा चला लेबै। छी अहाँ? तू हमर गुड़िया चोरा लेले कोरफुटा, हमर गुड़िया दे। कोन गुड़िया हम चोरा लेली ग? हमर गुड़िया राखल रे हमरा मुड़ी दार में, के लेल गा? तू लेली, तू एतऽ रही तखने। हमर गुड़िया दे, हमर गुड़िया दे, हमर गुड़िया दे। बिजली भाभी बुझाइ बच्चा के सदमा से बुझाइ पागल तागल तऽ नहि भऽ गेल है। रुक, पता करऽ दे पहिने हमरा। रे छौरा, दे ना हमर गुड़िया, हम मार देबो, छुरा भोंक देबो। हमर गुड़िया दे ना, हम खेलैत रहै छियै भरि दिना गुड़िया के साथ में। अच्छा ठीक है, हम गुड़िया अहाँके कीन देब, नहि कानू। लेकिन ओनी में ई रोड धऽ के अहाँ कतऽ जाइ छियै? हम कतऽ जेबै? हम अपन मामा गाम जाइ छियै। मामा फोन केने रहै भोर में, कहलकै आबऽ ला। कोन मामा अहाँके फोन केने छलै? ओनी में अहाँ कहाँ है? दोसर गाँव है, बड़ी दूर चलि जेबै अहाँ। तू हमर मामा गाम नहि देखने छी? ओहि कतऽ है ओनी में, ओने। ओनी में अहाँ तऽ शहर बाजार है, कहाँ है मामा गाम? कतऽ? चलू ओनी में है। पागल, तू पागल छियै तोरा, चलू ने। दिमागे नहि हौ। छोड़, कहलिन राम ने छो, मामा गाम जाइ छियै। ओनी चलू ना भाभी, ओनी मामा गाम। कहाँ? ओनी मामा गाम। अन्य? हाँ, केहनो ककरा घरे दऽ आबऽ पड़तै, चलू। हम मामा गाम जेबो तऽ हमरा कथी कथी कीन देबी रे? अहाँ कथी कथी लेबै? हम सब कुछ कीन देब। चलू तऽ पहिने घरे। कीन देबी ना? हाँ, कीन तू देब। झूठ बोलै छै। सब कुछ कीन देब। अहाँके कथी कथी लेबै से कहू तऽ। फोफी, झिलिया, कचरी। झिल्ली सब खेबै? हाँ। अच्छा चलू, हम कीन देब। और फुकना। आ, फुकनो कीन देब। और जेसीबी। हाँ, दो जोड़ा कीन देब। चलू चल, सब कुछ तोरा कीन दै छियै, चल तऽ। हाँ चल। एनर्जी दोस्त। हाँ दोस्त। यौ, एक कतऽ लऽ जाइ छियै ने? यौ दोस्त, कतऽ जेबै लऽ के? अहाँके घरे जाइ छी छोड़ऽ के लागे, आ ओना केला छोड़ि दै छै जथा भाभी एकरा आइ? हे रे, ई हमर मौसा छियै। मौसा, तू कतऽ जाइ छ? हमर ना गुड़िया चोरा लेने रे, तू देना रसिया वाला। देखियौ दोस्त, केना बजी, हमरा बुझाइ टेंशन से एकर दिमाग चलि गेलै, ई पागल भऽ गेलै बुझाइ। यौ दोस्त, पागल भइए गेल है कि ओन्नी में अहाँ चोरी धऽ के कतऽ ने कतऽ जाइ छलै तऽ ठकि फुसला के हम घुमा के लेने एलियै ग, बुझलियै? यौ दोस्त, आब हम कथी करी से कहू तऽ। आब एकरा हम केना के ठीक करबै, केना के इलाज करेबै आइ? की करबै दोस्त, केहनो कऽ के आब मिला के तऽ अहींके राखऽ पड़त सम्हारि के ओकर घर पर। ई भाई के ई भाई के कते गप करै छी, कते गप करै छी राति होइ ए, छै। मामा गाम चल ना। दोस्त, हाँ। एना करू, लऽ जाउ, बाद में भेटब तऽ अपना सब बात करब की। होते दोस्त, एकरा हम अभी लऽ जाइ छी। चलो तू। होते, चलो। जो जो, मामा गाम लऽ जाउ जो। नैना कने मिलाले गै जुल्फी वाली रानिया। ए ए, ई कथी होइत रहे अहाँके माथा में? हम्म, कथी होइया? ये हुआ है ढील का, ये कथी हुआ करे है? हवा ये ढील हवा तऽ ढील मारा दवाई न बेलाबे अहाँके। आइ जाओ तो बाजार आनि देब आ ढील कखी। तब हमरा जे कहै पहिले हमरा माथा में कथी सुरसुराइत रही तऽ एकरे वाला ढील पटि गेल हवा हमरा। रुकू ये मार। देखी तऽ हे, चुपचाप ढील मारा दवाई लगाओ आ नहीं तऽ चलू के छिलवा दै छी, के छिलवा दे, चल तऽ। हम कहले के छिलाब? अहाँ जका छिलाउ न घोकरियल हा केस के। आ बड़ निचेन से बैठल छियै, माल जाल के कुट्टी सानी लगलियै कि ओहने बैठल छियै? हे, नहीं लेबऽ पड़ती अहाँके टेंशन, टेंशन लेबे के बाते नहीं। हम जम्मा काम कऽ के छी बैठल। आ कहलियै बौकी के न देखै छी घरे, कहाँ गेल हब? कतऽ जेतै, घर में छलै 500 रुपया रखने, वएह चोरा लेलकै। तऽ कहलियै जकरा देने छी तकरा लग से लाग, आ मारलियै पिटलियै तऽ गेल हे तऽ ओनिये मरि गेल हे कि जरि गेलै ओनिये। अभी हम छोरी केना चोरनियो हो गेल। ये घर में नहीं रखबै पैसा तऽ वन में जेबै रखै ले कि अहाँ ने लऽ लेलियै पैसा? देखी तऽ हे, केहन बात बजै छी अहाँ? अहाँके मालूमे हब, एको रुपया के जरूरत हमरा जे पड़ी छै, अहाँ से बेगर पूछल हम लै छी ढौआ? खैनियो खाइके मन रहै छै तैयो हम कनिया से पूछि के तब लबै छी, आ हम चोरी कर लेबै अहाँके ढौआ? बुझाइए अहाँके? चलियौ, मौसम आइ के गै, कतऽ सुरसुरा ले जाइ छी? ललही ढौआ। देखै छियै केना के आ गै, केकरा दयाल छली ढौआ? चोरी गया एते दिन से कहाँ रहली चोरी करी? अब हाल पर तू चोरियो करे के सीख ले, आ चोरिये करे के मन हो तो वही के अपने घर में चोरी करबे कि जो न बहरा से लूट के लइहे अपना घर में धरिए? लाउ नहीं जा पैसा। अगे बौकी, ई ढौआ जाले तू ले ले न रहली है, ताले कहाँ से ले लियो ढौआ? भीख मांग के लो ले गा। कोई बात नहीं, एने भीख मांग के आनैत रह, हमरा दैत रह। जो एजा भाषण कर काम काज कर के पड़ल है, ई बौकी सब भीखे मंगाएब। होय, ठीके बात कहै छी। भीख मांग के लते ने तऽ कनि ढौओ बेसी होय तऽ अपना घर में। एगो बात कहै छी सुनू, ओनो अभी बौकी हो गेल, बौक बताह कथी करतै, ब्याह शादी होतै ने। अभिये से भीख मांगे के बिजनेस में जे लगा देबै तऽ अपना दुनू प्राणी के लेल नीक रहत। नहियो ढौआ हेरायल रहिए ने तैयो एकरा कहे ढौआ तू ही चोरेले, जो भीख मांगे के लागल जो निकल। ओ सिखबा नहि पड़त, हम अपने करि लेबै। आ एकटा बात कहू तऽ कते अहूँ आब धीरे धीरे चाय भेल जाइ छी, ढौआ के ढौआ घर में धैले छी, मर्दबा के कहियो खाओ के मन होइ छै तऽ 20 गो ढौआ दै छी अहाँ हमरा। ए मेकअप ले रखने छलै, ला ना पैसा। ला एते दिन पर हाथ लागल जाइ छै दारू पिए हम। नहि हेतै दारू पिए ले, हाल पर दारू पिए ले सीखै है कि पैसा ले जाओ माल जाल के कुटी सानी लगा देबै आ उ घरे का तना मोल भऽ गेल, अपना सुतै छी ते घर के खींच ले। कौन मौगी से रे हमरा ब्याह करवा देला, शुरू में निमन रहे, धीरे धीरे मिर्चाई से बेसी करू यो भगवान। देखी तो आप कथी भेल, चलू ना यार। माछी मरि गेलै दोल में। तो मरि गेलै तो फेंक देती नहीं। चलू घर। ढील काटे माथा। ढील काटी ना ताक देती फुलझारी। चलू तो हम कहबे ओकरा कथी फुलझारी ना है उ ताक दे ढील। चलो चल ना बैठो या मौसा। हे हम मौसा नहीं हो, दोस्त हो दोस्त। मौसा नहीं जो हाँ मौसे छी भेलै। फुलझारी यो फुलझारी। हाँ कहलिए एने आउ ना। चल ले भाभी। में धर भाभी मौसी तू घर में रे हम कत कत चौरी गेल रे खोज चौरी। भाभी अहाँ के मौसी नहीं हम ना नहीं धोब। ये कते भेल बुझली भाभी के? ये ई दिमाग से घुसै गेलै के ई त हम भाग छलै ने त हम एकरा खोज के ले लिअ, ओना ई त कत न कत चल जीते आय। ये त आप कथी करबै? हे मौसी एगो बात कहिया, हम तोरा गेलियो ना कत चौरी खोजला त हम मेघ में देखलिया हनुमान जी उड़ैत एना क एना क अकर पुछरे माइक लगल रहे और कथी के हाथ में। हां पहाड़े उठा लेने पूरा हमरा उठा लेतिए ना। हां उड़ा ऊपरी में आसमान में। हां हां उड़ा। ये हां त आप कथी करबै? कथी करबै अभी एना भ गेलै ने त एका जोरे एक कोई के रह पड़ते। अब दूगो काम नहीं होती त की भ गेलै? आय एका त देखभाल कर के पड़ती की ने? चाची है ये ढील चाची आ गया। हां ढील है मार दे छ चाची। हमर गुड़िया नहीं लागल चोरा के। नहीं लगल है गुड़िया? हमरा गुड़िया के भूख लागल होता हमर गुड़िया तू। हम आइन दे छी गुड़िया, हम अहाँ चिंता नहीं करू भाभी। काज हमर गुड़िया हमर गुड़िया ले ले घर में घर में अहाँ के गुड़िया घर में रखने छ देवा। हां घर में। ये भाभी के हालत देखे छी त हमरा टेंशन होए, केना केकरा ठीक होते कहू ना। ये अब तो हमरो नहीं था, अब तोला में जाके केकरो से पूछी छी ने अब कथी कर पड़ते नहीं कर पड़ते। अब धामी से देखिए ती डॉक्टर से देखिए, हमरा तो कुछो नहीं समझ में अभी हब। ये कोनो ओकरा भूत प्रेत लगल से जाके धामी ले देखैबो ओकरा त बच्चा के लागी पागल भेल ने उ। हे हमरा विचार से बुझाई डॉक्टर ले जाके चेक करेबे न त भाभी के ठीक भ जेतै, जाके चेक करा दिउ ना। डॉक्टर ले जाके चेक करेबे ओइ के लागी पैसा होय के चाही ना। आय बेसी पैसा होती तब नहीं जाके चेक करेबे। अभी हमरा ला 1 रुपया नहीं त हम केना चेक करा दी से कहू त? हे ठीक है, जे जेना होइते ना करू। हम ताले भाभी के देखै छी घर में कथी करी बुझाई गुड़िया लके खेलैत होते भाभी। होते जाओ हम जाइ छी कल पर मुकाम धोइ लागी। होते देखबै कने हेतै। मौसम आइ के कते जबरदस्त है, बड मन लग छी घूमे। कनियो हमर तेहन है घूम फिर के हमरे रहिए धंधा रहबी ता। बम बम भैया। हाँ सुन त एक मिनट सुन त एगो बात बताब त भैया, तोहर अते नीच व्यवहार कहिया से भ गेल? आय अते दिन से हम सोचे छली तो अपना घर वाली के बाहर निकाल देने छ घर से, ओते तक त चल त चल वाला है, लेकिन तो अपना बहिन के कहिया से भीख मंगवाबा लगल हो? दिमाग खराब हो गेल तोरा ना मालूम? हमर घर वाली कल के कुकर तैले ओकरा घर से बाहर निकाल देले आ रह गेलै हमरा बहिन के बात। अचानक ओकरा भगवान एना क देलकै त हम कथी करबै? अचानक भगवान ओकरा एना क देलकै तो हमरा सिखाबै छ कि? आय चलो ठीक है तोहर बात हम मान लियै कि अचानक भगवान ओकरा एना क देलकै त की एकर धन संपत्ति लेल भेला तो ओकरा बैठा के घर में नहीं खियाब सकै छ? आइ रे ते एते दिन से तू खियाबै छ हमरा बहिन के, तू पोस पाल देलियै एते बके क देलियै, उल्टा सुल्टा बजै छ हमरा ल। हम नहीं खियाबै छी, खियाबै छ तोहे सब, लेकिन एकरा नै कुत्ता के हालत बना देने छ तू दुनू प्राणी। आय एगो बौक बता जे 500 रुपया टोले टोले मांगने घूमे छलै केला हो? आय कोन जरूरी पड़ि गेल तोरा 500 रुपया हो भी केला एकरा मंगाबै छ हो? अरे हम की जाने गेली हम कोई चीज के कमी करै छी ओकरा अपना घर में? अब वो बता हो गेली बौक हो गेलै तो कहीं चल गेल होती बाहर से ढौआ मांग केकरो से तो ओइ ला तोरा कथी होइ? दुलारी जे कहै छलै ग कि हमर भौजी हमरा पर झूठे के आरोप लगेबे है पैसा चोरी के लागी, ताहि दुआरे 500 रुपया मांगे छलै ग, बुझलह? तू हम ओकरा देलियै ग। हमरा सिखाबी छ तू? हम न जानै छी बोल तो होबे न कर छै ओकरा, आ तोरा बोल के केना कहलकू आय से कहता आ सरदानी बाबा बनी छै अपना ला ढवे न 500 रुपया देबे हमरा बहिन के रे। हो ई बोल नहीं सके है, लेकिन इशारा में तो समझाबि सके है ना आय। तब ओकरा हम घरे लग गेलियै, अपना घरे खिया पिया के 500 रुपया दऽ के पठेली ग, आ तू बहु लगा क्रिया खा के कहता कि हमरा दुनू प्राणी के हाथ में 500 रुपया ई नहीं देलक। अरे साहब हम गला क्रिया खै रे, हमर बहु मर जात तू देबे हमरा बउआ के? अंग्रेजी बतिया छै सार, हम न जानै छी ओहि टोला में सबसे बड़का चुगला तू ही छी, पोठिया के कथी कथी कह देली हमरा बारे में आय। कथी कहलिए जे सुनलिए से कहलिए ग। आय हो तू केहन नीच आदमी छ कि तो अपने संतान के तो अपने खून के दुनिया में आवे से पहिने मारि देलह आय। आइ तोरे खातिर बिजली भाभी पागल भए बुझलह। आँख से देखली तू? आँख से देखली से कहता? आँख से नहीं देखली, हमरा दुलारी रहे कहने वो बात। आँख से न देखले तो झूठ फूस के आँख न उठाई हमरा लगता जे छी तू तो हमरे भाई नहीं छ बुझलन, त काट के पोखरी में फेंक दे। फेंकी त फेंकी न काट के मार ले करे अभी हमरा हमरा लग तेवर नहीं देखब, देखब अपना घर में बुझला। तो खुद जाय छियो, तो खुद जाय छियो, अपना काम से मतलब राख ले, काम से मतलब राख। अंग्रेजी बतिया पाँव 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 भरि गाँव चिचाइ ले फिर जे जाइए हम। बेटा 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 रे रे बोला बोला रे, कहाँ बोले कथी बोला तू हमरा से नाराज छे? बेटा बोला कथी भूख लागला? दूध लाइन तू गरम कर के दूध पीबी? बेटा बोल ना कथी बोलू, कह ना तू हमरा से केना मुँह फुलाना छे? भाभी कथी भेल? हमर बेटा नहीं बोले। बोलते सुति रहल है अहाँके बेटा भाभी। नाराज भऽ गेलै हम, बोलते गेली बोलते सुतल है अभी सुतल। एकरा कहीं ना अखनी बोलला बोले चाची। हे भगवान एकरा केना के समझाइए, ई तो गुड़िया है तो केना बोलते? हे बोलते बुआ सुति रहल है, बुझ ना बात। सुति रहलै एकरा उठा ना, हम ओकरा से बात करबै। कहिना उठला हमरा से नहीं बोले। ओए कथी भेलै केना कोनी छियै? ओए देखी त देखू ना के मने घर बोले लगे बिजली चुप ना, नहीं कानू ना चुप। अरे फुलझारी कथी भेलै बिजली के से कनी है? ये सुतल छली त होय त अचानक कुछ कोने लगलै त हमर बच्चा नहीं बजे है, अब बुढ़िया एकरा में केना के बजे है कोई त? ए बिजली चुप नहीं कानू, फिर लोग सब सुनते तो कथी कहते आए एकरा घरे ओते रात के केला कनी है। ए अभी चुप बौआ नींद में सुतल, काल भोरे उठ जाते बुझलियै? तू झूठ बाजै छ, एकरा अखनी उठाब, हमरा बेटा के भूख लागल है, दुबरा गेलै। दुबरा गेलै बड़ बढ़िया बताए ने बौआ भाभी। उठाउ ना एकरा। हम कहै छियै ने उठ जाते ताले सुतू ना, ओ एकरो सुता दियो। अहाँ सुतू त बुआ उठि जेतै। ए बिजली चुप ना, बेसी दिमाग हमर खराब कर देलक। कहै छी चुप लागी त कहनी एके झापड़ अभी मारब त भाई चुप जा सुतू या। अहाँके दिमाग नहीं हो बेचारी के जे होइत छै एकरे होइत होतै, पागल चिकन बजै छै। हम नहीं सुतबै घरमे, जो हम अपन ग्वाली घरमे सुतबै, अपन बेटा लग। ए कतौ जाय पड़तै भाई सुता पड़तै बुझलियै? ग्वाली उठा देब, हमर बाप बाप बोला देब, हमरा नहीं बजा। लगवा छूतो बिलाई भाग गेलै, उड़ै गेलै बिलाई। हाँ उड़ै गेलै बिलाई। हाँ ए आप जे अहाँ एको शब्द बेसी बजली ने तो अहूँ के मारब, अहूँ के बहू के मारब। हाँ ओना चुप जा सुतो, माथा चाटि लेलक। बौआ के मारबी? हाँ हम दाल कर काट लेबो। ला बौआ के फेंक दे, फेंक दे तो सुतबै तो चुप जा सुत। सुति रहो भाभी सुतो। बड़ चंडाल है। हाँ चंडाल है, जाओ अहाँ सुति रहो। ओकरा सुताओ। हम सुता दै छी, जाओ। हमरा काल से नहीं बजाइया। नहीं बजै, सुति रहो। चुप। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।